नमस्कार दर्शक बिन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भ चुकल छी अपने सबके समक्ष आरटी नेपाल जनकपुर चैनल पर। और जो अहाँ सबके आरटी नेपाल चैनल के वीडियो मन पड़े तो प्लीज दर्शक बिन चैनल के सब्सक्राइब करिए लिअ, कियाकि जनकपुर वाली के नीक नीक वीडियो देखबाक जे। और दोसर बात, कमेंट करू, लाइक करू, सब्सक्राइब करू। कमेंट तो नहीं है वीर सर, कियाकि अहाँ के कमेंट हमर मूवमेंट। बाय। हाँ बाबा बैठा ना भैया, हाँ देख दो ना हो आ नेटवर्किंग वाला तू ही छो। गदैया गदैया हनुमान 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 बाबा गे माय गे my. हो बैठा हो तो गादा का हो गादा मंदिर में छोड़ गेलो क्यों बाबा छो? मान के चला केस काटे वाला अपन हजाम जे होय है, हजाम जी उ एनी टाइम कैची लगा चले है, अपन औजार केकरो न छेड़े पड़ी है। आ तू बाबा हनुमान बाबा छो, गदा छोड़ के आयल छो, तू कोन बाबा भऽ गेलो? केकरो उ होइ छै ने। हाँ तैमे जाइ छी। हो बाबा, हो दूर से बात कर, कोरोना वायरस तो ना पकड़ने हो ना। ये माँ ये माँ बदलाम तऽ हम छी। केना हो बाबा? आ बैठा ना तई पर। आयो बाबा, तोरा मुंह में बड़ा दांत लाइट दै हो, कौन वाला क्रीम लगा धोइ छ? खैनी खैने छ? खैनी से तो दांत लाइट दै हो। भोरे से खटी। आयो बाबा, तोरा कई गो धिया पुता हो? कोई ना हो। के दिया के दिया तो तोरा क्लियर है। बाबा हो, तोर बियाह भ गेल ना? भेल? हमहूँ कुमारे छी, खाली तेनू लगा घूमै छी। हम अकेला भोग छ तू बड़ा बेर खा बाबा छ बाबा हो। हाथ देख के कह, हाथ में छुइहा ना, खाली हाथ ऊपरे ऊपरे से देखिया की तेना मछली पानी में तैरे न तेना माते देखे। राम राम, केम बात छौ? तुम सीता सीता भ जबी ना। सीता सीता कह न बाबा, सीता सीता। सीता सीता। त राम तू हेबे कर छन त सीता राम सीता के नहीं, हम राम नहीं छी। ए हनुमान हो त जय श्री राम। कोनो बात नहीं, हम हनुमान नहीं बन जबी ना। जय श्री राम। जय हनुमान। वो रावण कहाँ पताल में चली रावण भेले। बाबा हो, बड़ा निमन भेस्ट चाइना से लायल छ की? ये हाँ हो, तब तो कोरोना पक्का हो तो पकड़ने चाइना में से कुछो न लेके आवा। चाइना के पेड़ बहना तो तोर नींद चैन सब उड़ा दे, तो ओकरा कोरोना पकड़ ली ना तो नींद चैन तो उड़ जाई। बाबा हो, आई हाथ में जब पेड़ न छो तो मुड़ी में लगे वाला फूल बुझाई हो। ये हाँ ये है, ये हनुमान जी के कंगन है। अच्छा, मतलब ब्रासलेट। एमे हनुमान बाबा कौन कौन कोना में ढुकल है? है ना। हाँ एमे शक्ति। शक्ति। बड़ा कमजोरी फील हो अग्नि पर आ बाबा हो, पागल भऽ गेल हो? रांची के हॉस्पिटल बुक कर दियो। पागल नहीं। बाबा हो, ई टोपी में तो रंटीना कथी ला फिट भेल हो? ई टोपी है, ई रंगलावा टोपी है। अच्छा, मतलब एंकल के टावर ओने ओने कलर लगे ते दार। आ तो हमर चूड़ी आ तो टोपी मैचिंग मैचिंग हो। आ बाबा कहलियो ग, ई लेडीज पर्स बुझाय हो, मार देल हो केकरो पॉकेट मारल हो के ना? है ना। ना लेडीज पर्स बुझाय हो, पॉकेट सॉकेट मारल हो ना? हो रुका ना हो। हो तू केहन छौ? केना अकेले छोड़ के भागी छौ? बाबा हो, 10 दूर 15 बीघा हो तो होबो जमीन होबो त तू अपने ना कुटी बन के? ना ना, हम ना। कुटी नहीं, हम कुटिए में रहै छी। एगो बात के बाबा, हे एक आदमी कथी के छलै पता हो? अथी हनुमान हनुमान जे चिचियाइ छौ न त हनुमान जी आ एक हनुमान जी के एक दिन युद्ध चललै, एकदम युद्ध भेलै, तोरा पता हो? आ हनुमान जी कथी कहलकै? अला तोरा हम एक थप्पड़ मारबौ तऽ तू घूमि के नहि अयबे। आ उ कह कि अल्लाह भगवान, तोरा हम जे एहन मारि मारबो कि बूढ़े भऽ के अयबे। तऽ पता हनुमान हो के हनुमान कोई हनुमान के कोई नहीं जीत सके। हमर सुना न हमर बात, हनुमान जी के एक थप्पड़ जे मारलखिन अल्लाह भगवान तो एक चोटी अलै के कते 41 20 बरस बाद लौट के अलै। आ फेर जे मारलकै तऽ एक चोटी बूढ़ भऽ के अलै। आ तकर बाद 2 पाली तऽ कटि गेलै, तेसर पाली मारलकै तऽ एक चोटी झुलकुट बूढ़ भऽ के अलै हनुमान बाबा, पूरा दाढ़ी मोचा पाइ गेलै। आ तेसर चोटी में ओकर तऽ 3 चोटी खलास भऽ गेलै, तीनो चोटी मारे के बात भेल रहै। आ चौथा नंबर आब लास्ट वाला एलै ओकरा मारे के, हम अथी कथी कहै के ई अल्लाह भगवान के पर मारल कि तऽ गायबे भऽ गेलै कतौ न। अखन तक ला हर चौक में मतलब गदा लगे रहे बैठल हनुमान नहीं, जी। गदा लगे सुना ना हो। गदा लगा बैठल है चौक चौक में हनुमान जी। केला तो दुइयो बेर मारल के तो बुझला ना बाबा हो हो बाबा चला ना जाइ छी हम। चला बाबा हो आ, चला ना तू चला बाबा हो हो रुका ना हम कतरी पूरी कीन देबो तब ना लेबो आ केहन बात कर छौ नहीं हो बउआ। हमरा नहीं टाइट होवा चल तू बाबा हो अरे बाबा कत रखबो तू हो? अगला जन्म मोहे बिटियाई कीजिए।